पृथ्वीके मार्गदर्शन केनहार भारत छियै, पृथ्वीके मार्गदर्शन केनहार। तऽ ओहि ओ वएह संस्कृति आओर संस्कार, इएह दूटा चीज छै जे गाँवे आब कहि सकै छी। आब कुछ दिन बाद गाँवे बुझेथिन। आब गाँवेमे कम लोक भेटत, एते ज्यादा भेटत। हे प्रबुद्ध श्रीयुत श्रद्धालु मैथिल संग मैथिलानी, अपने सबके मिथिला टीवी में हार्दिक स्वागत अछि। ज्ञातव्य अछि जे आइ संभवतः भारत के अष्टम सूची में नाम दर्ज भाषा में सबसँ कम विकास मैथिली भाषा के दर्शाओल जा रहल अछि, जखन कि मैथिली भाषा जतय प्रयोग भऽ रहल अछि ओ भारतक वीआईपी जिला में गिनल जाइत अछि। एहि के लेल तमाम मैथिल आ मैथिलानी के अपन अपन जिम्मेवारी लेनाइ आइ अनिवार्य अछि। मिथिला टीवी एहि के लेल समर्पित टीम के संग अपने के डेग सँ डेग मिला कऽ चलक प्रयास कऽ रहल अछि। अपने सँ आग्रह अछि जे अपने मिथिला के जाहि रूप में सेवा करैत छी बा करबाक इच्छा राखैत छी तऽ वीडियो बनाउ आ मिथिला टीवी के भेजू। एहि वीडियो में अपने देखब जे मिथिला में कोजागरा कहिया, कोना आ किएक मनाओल जाइत अछि। आउ आइ हम सब मिथिला टीवी के संग मिथिला में कोजागरा के हकार पूरऽ लेल गाम चलै छी, जतऽ आइयो सामवाद्य स्थापित अछि। जेना कोजागरा में बारहो वर्ण एक ठाम एकहि संग एकहि चंगेरा सँ सम्मान के प्रतीक मखान लय एहि के सिद्ध करै छथि जे मिथिला में जनक काल सँ आइयो समानता के अधिकार स्वस्थापित अछि आ संदेश दऽ रहल अछि जे हम ही नहीं हम सब छी मैथिल। बस एकर प्रचार भेनाइ आवश्यक अछि। जी हाँ, आबि गेलहुँ कोजागराक दलान, जतऽ आइ भरि राति खाजा लड्डू संग पान आ मखान खा पचीसी चलत। एहिसँ आगू अपने लोकनि स्वयं कोजागरा के आनंद उठाओ। अन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः विश्वानि देव सविदधुनि पराशुभद्रं तन्नया शुभ ॐ शान्ति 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 सुशान्तिर्भवतु। कपिलो गजकन्दका लम्बोदरस्य विघ्नो विघ्ननाशो विनायक धूम्रकेतो गणाध्यक्षो बालचन्द्रो गजानन द्वादशैतानि नामानि या पठे दुनयामदि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निगमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तन्न जायते। शुक्लां देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये अभीष्टदातसिद्ध्यर्थं पूजितो यासुरासुरे सर्वविघ्नहर तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते। सर्वकार्येषु नाशतेषां मङ्गलम् येषां विघ्नस्तो भगवान् मङ्गलाय तनोहरि तदेव लगनं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते स्मरामि। पुरस्तेषां प्रयाय एकां बिन्द्यस्यामो हृदयस्थो जनार्दन यत्र योगेशो नागेशो यत्र पार्थो धनुर्धर। मिथिला के परम पावनीय मतलब जे पर्व है जे विवाह उपरांत पहिल साल जे आश्विन के कोजगरा मतलब पूर्णिमा जे होइया ताहिमे कोजगरा मनायल जाइए, जाहिमे माछ पान मखान ई प्रसिद्ध अइ। एहिठामका ई प्रसिद्ध अइ। आइ पर मतलब वितरण होइया आ हमलोग कोजगरा मतलब सारा रात जागरण करै छी। कोजगरा किएक मनायल जाइ छै? नवविवाहित लड़का के जे सासुर से विदा भऽ कऽ अबै छथि तिनका चुमान होइ छनि, ओहिके उपलक्ष्यमे पान मखान बाँटल जाइत अछि। आधुनिक कोजगरा जे छल तकरे परंपरा आब विस्तार रूपसँ मनायल जा रहल अछि। आओर जे कियो जिनका कोजगरा के चुमान नहि होइ छनि तिनका अगिला जन्म मे चाली के जन्म होइ छनि, यानी केचुआ। कोजगरा के लाभ सँ ई छथि जे कि पूरा राति जागरण होइ छै, सब समाज एकठाम अबै छथि, बैसै छथि, एक दोसर सँ बातचीत करै छथि। सबके प्रेमक प्रतीक अइ। प्रेम हमरा मिथिलांचल के प्रेम के प्रतीक अइ, सएह ने अइ? सबके बजा कऽ बुढ़ा बाबो बड्ड चलै छै, एहिमे अबै छथि आ सब शामिल होइ छै। कोजगरा बंद भऽ सकै छै? कहियो नहि, कोजगरा कहियो नहि बंद भऽ सकै छै। मिथिलांचल के धरोहर अइ। आ कोजगरा आखिरकाल मनायल किया जाइ छै नवविवाहित से कोनो कारण हेतै ने? जे नवविवाहित लड़का के जे विवाह होइ छनि से सासुर से विदा भऽ के जे अबै छथिन तिनका के अंतिम चुमान एतऽ कयल जाइ छनि। आ ओ जे कहने छलियै तखन लक्ष्मी आ नारायण के, हँ, लक्ष्मी नारायण के दुनू के एहिठाम संबंध छनि। आइ लक्ष्मी पूजा छै ने, आइ लक्ष्मी सायंकाल लक्ष्मी पूजा छै, तऽ लक्ष्मी नारायण के जे मिलन भेलनि हेँ ताहिके लेल कोजगरा हमसब आयोजन करै छी मिथिलांचल पूरा। आ जेना भगवान राम जे ओतऽ केलथि यज्ञ तऽ एकटा पुतला बना कऽ सीता के तही रूप मे एकटा कलश बगल मे धऽ देल जाइ छनि। तऽ इहो लड़का विधान के छै बगल कि जे मे विधान छनि। कनिया नहि देखै छथिन कोजगरा? ई विधान नहि छनि जे कनिया चुमान नहि देखथिन। ई कोनो जरूरी नहि? ई कोनो जरूरी नहि छै, घर मे बैस सकै छथि लेकिन चुमान काल मे ओतऽ सामने नहि रहथिन। ई विधान अछि हमर मिथिला के सबसँ परंपरा कोजगरा। शरद पूर्णिमा के कोजगरा परम पावन पर्व अछि। तऽ कोजगरा कहियो भविष्य में बंद होतै? कहियो नहि बंद कहियो नहि, हैत। मिथिलांचल में नहि भऽ सकैया। ब्राह्मण समाज के हमरा सब ब्राह्मण समाज के सरकार हमरा ब्राह्मण समाज के मुख्य पर्व ठीक विवाह उपरांत जे आश्विन के पूर्णिमा है ताहिमे कोजगरा के महत्व पर मतलब पर्व। व्हाट्सएप पर दही दोस्त। हाँ, व्हाट्सएप पर इहो देखाबऽ दे। देखो नहीं तहन ना हेतौ दोस्त। न्यूज पर, न्यूज पर। ई सब एबक चाही दोस्त। जाइ छौ, पान खुआबऽ बौआ। बोलो बोलो, पान ला रे बौआ, पान।